सब गोटा के हमर नाम है कुणाल और स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल कुणाल झा ब्लॉग पर। देखियौ अखन जे छै भोरे के 8 बाजि रहल है और देखियौ आइ जे छै फेर अहाँके एकदम झमझमौआ पानि भऽ रहल है। भगवान के कृपा छनि, इन्द्रदेव भगवान जे छै सब गोटा पर कृपा केलखिन। आब जे छै पानि नहि होइत रहै तऽ नहिए होइत रहै, तते पानि भऽ रहल है अहाँके ई बीचमे जे आब इहो समस्या एगो बच्चा सबके जे हमर छोटका स्कूल गेल है, बहुत मतलब पता नहि फँसि गेल हेतै की हेतै, बीचेमे फँसि गेल हेतै, रुकल हेतै कि पहुँच गेल हेतै स्कूल। भगवानसँ प्रार्थना करबै जे पहुँच गेल होइ। बहुत ज्यादा पानि भऽ रहल है, सब गोटाके जे छै कल तल जे यऽ जकर जकर सूखल रहै सब गोटाके वापस जे छै पानि आबि गेलै। तऽ भगवानके बहुत बहुत धन्यवाद। आ चलू आइ जे छै सोचलहुँ हँ पानिएमे नहा ली, आनन्द ली पानिके, तऽ चलू नहाइ छी पानिमे आइ। तऽ आइ जे अइ नाग पञ्चमी अइ और आइसँ लऽ कऽ लगातार 14 दिन तक जे छै जे जे नव विवाहित लड़की छथिन, नया नया विवाह जिनकर भेलनि हँ, ओ सब जे छै माटिके साँप बनाकऽ पूजा करै छथिन, मिट्टीके साँप बना लै छथिन, हुनका सबके जे पूजा करै छथिन लगातार आइसँ जे 14 दिन तक अहाँके पूजा करथिन। और अखन तऽ देखियौ पानि भऽ रहल अइ, हम अहाँके ट्राइ करबै कखन तक जे छै शुरू हेतै ओ सब जेथिन पूजा करऽ लेल, तऽ हम ओहो अहाँके वीडियोमे देखायब। तऽ पूरा ब्लॉग जरूर देखब, बहुत बढ़िआँके ब्लॉग होबऽवला है। चलू आब जे छै पानिमे हमहूँ नहा लै छी आ रिकॉर्डिंग अखन मम्मीके दऽ दै छियै, मम्मी करतै। बहुत बहुत ठंडा ठंडा पानि अहाँके जे छै आबि रहल है। आ बहुत दिन पर मोन भेला, कते बहुत पहिले नहेने रहूँ हम पानिमे, हमसब जहन बच्चे रहियै, हम आ छोटका पप्पा जे समयमे रहथिन हमर सबके, ओहि समयमे नहेने रहूँ। बहुत दिन पर नहेलहुँ हँ, बहुत मजा आबि रहल है। फाइनली जे छै नहा लेलहुँ हँ, बहुत मजा आयल। बहुत दिनके बाद जे छै आइ नहेलहुँ हँ। पानिओ अहाँ देख सकै छी कम भऽ गेल है। और ई देखियौ ई गाछ जे छै अहाँके कहने रहूँ ने फेर खिल जेतै, भगवान कृपासँ खिल गेलैए। हरियर हरियर पत्ता देख सकै छी अहाँ। और धीरे धीरे भऽ जेतै पूरा दुर्गा पूजा तक माता रानीके कृपासँ। तऽ आब जे छै अहाँके नहा लेलहुँ हँ, देखियौ फाइनली तैयार तैयार भऽ गेल छी नहा कऽ। आ पानिओ अहाँके जे छै रुकि गेल है, देख सकै छी। तऽ देखियौ ई जे अहाँके नीमके पात भऽ गेल, नेबो भऽ गेल और दही भऽ गेल, कियाकि आइके दिन जे छै ई सब अहाँके खायल जाइ छै। और जे नहि खाइए हुनका पर नाग देवता रुष्ट भऽ जाइ छथिन, तऽ आइके दिन जे छै ई सब खायके चाही। और घरे घरे जे अहाँके आइ खीर आ घोरजाउर बनैए, खीर तऽ सबके बुझले हैत, घोरजाउर बहुतके नहि बुझल, तखन बतबै छी। अहाँके दहीमे जे छै ओकरा बनायल जाइ छै, दहीमे चावल धऽ कऽ घोरजाउर बनायल जाइ छै, लेकिन ओ मीठ नहि होइ अहाँके लागत, अहाँके नुनगरे लागै छै, ओकरे कहल जाइ छै घोरजाउर। चलू अखन जे छै अहाँके विध जे होइए अहाँ आइके पूरा करै छी। बाप रे बाप, बड्ड तीत छै। बच्चा सबके जे दऽ देबै, बच्चा सब नहि खाइत रहै छै। जेहन दवाइ अहाँके लागैए, दवाइ तीत, ओहोसँ ज्यादा ई तीत लागै छै नीमके पत्ता, लेकिन बच्चा सब एकदम नहि खाइ चाहै छै। तऽ आब हम अपन भतीजीके घरपर आबि गेलहुँ हँ, जकर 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 विवाह भेल छलै नया नया, तऽ ओ आइ जे छै पञ्चमीके पूजा करतै। तऽ चलू अहाँ सबके पञ्चमीके पूजा पूरा देखाबै छी, हमर सबके मिथिलामे केना पञ्चमीके पूजा होइए। हँ, नहि पत्ता पर एहिमे नहि, नहि एहि पर दियौ ने, मैने पात पर रहै छथिन। तऽ देखियौ ई सब जे भऽ गेल अहाँके पञ्चमीके सामान भऽ गेल। आओर हर लड़की जे नव विवाहित लड़की अइ, जकर जकर नया विवाह भेल हँ, ओकर सबके सासुरसँ ई सब सामान आबै छै। आओर लड़की जे अहाँके अपन नैहरमे पूजा करै छै आओर अपना पतिके लम्बा आयुके लेल ई पूजा लड़की सब करै छै, नाग देवतासँ प्रार्थना करै छै जे हमर पतिके लम्बा उमर दिअ। आओर आइके दिन जे जते भी लड़की अइ सब अनोना करै छै जे जे ई पूजा करैए। तऽ अहाँ सब पूरा पूजा देखू, हमर सबके मिथिलामे केना पूजा होइए, पञ्चमीके पूजा केना होइए पूरा देखू। आओर वीडियोग्राफीमे अहाँके हल्का दिक्कत बुझाइत हैत, ओहि लेल अहाँ सबसँ क्षमा चाहब हम, कियाकि हम अपने नहि कऽ सकलहुँ वीडियोग्राफी। एकटा बच्चा रहै, ओ केलकै, कनि हल्का गड़बड़ा देलकै, मोबाइलके सीधा कऽ कऽ वीडियो लऽ लेलकै, टेढ़ कऽ कऽ लेबऽके चाही रहै, लेकिन कोनो बात नहि छै। अहाँ सब पूरा पूजा देखू आओर ब्लॉगमे बनल रहू। उज्जर ओही उज्जर मही उज्जर देखल मेघरे ताऊ से जे उज्जर देखल गौरी हाथक साथ। दोहा कैसा वाला कारी दोहा कैसा वाला हमरे तोरे संगे कारी अमल कारी कमल कारी देखल मेघ रे दाऊ सब जे कारी देखल गौरी नैना इहो दोहा कैसा वाला सब लागत रे इहो दोहा कैसा वाला हमरे तोरे संगे पियर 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 कनेर देखल गौरी सुतली झाड़ि कऽ नहि धरू। नहि झाड़ल नहि जाइ छै, तैं सिखा देलियै। डालियौ तब तऽ धर। सबटा खुश रहू। घंटी बजा कऽ, टनाटन घंटी बाजे। कहै छै गौरी के, गौरी के सब गौरी के। हाँ, सब गौरी, सब गौरी, हाँ, सब गौरी। बेरा बेरी। बेरा बेरी। कनि कनि कऽ। तीन बेर, तीन बेर, तीन बेर। अब कुसुम के बच्चे के पूजा के विसारा के सब विसारा के सब। हाँ। अहाँके पूछबै तऽ हमरा गीता कहल छै। ओ चाउर सब सबटा के आरती देखा। आब जे छै साँझके 7 बाजऽवला अइ, 6:54 भऽ रहल अइ आओर एखन हम अपन छत पर आबि गेलहुँ हँ, कियाकि देखियौ एखनके जे अहाँके मौसम अइ कते सुन्दर अहाँके एखन मौसम कऽ देलकैया। ठंडा ठंडा हवा अहाँके देखियौ चारो ओर चलि रहल अइ आओर आसमानके तरफ अहाँ देखबै तऽ आ हा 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 कते मतलब कते सुन्दर लागि रहल छै ई मौसम। पूरा जे छै मोन अहाँके प्रसन्न भऽ गेल, एते सुन्दर मौसम छै एखन। आओर ई ब्लॉग एतबा तक छलै, ई ब्लॉगके आब अन्त करऽके समय आबि गेलै। आओर जे जे हमर सबके मैथिलमे हो हैत, जे जे अहाँके चीज हेतै, जे पूजा हेतै, सब चीज हम अहाँके ब्लॉगमे कोशिश करब देखाबऽके। तऽ मिलै छी एगो नया ब्लॉगके साथ, एगो नया कंटेंटके साथ, एगो नया दिनके साथ। तब तकके लिए जय मिथिला, जय मैथिल, जय श्री राम।